जल्दी जल्दी अङ्गना आर उबारि लै छियै। छोटकीके कहै छै कनि खाय लए बना लै लए, जेबै बाजार। छोटकी, छोटकी यै। कोन चीज कहै छियै? सुनू ने, देखियौ हम अङ्गना आर उबारि लै छियै, कनि अहाँ खाय लए बना लियौ ने, जेबै कनि बाजार। हमरा अखनी भूख नहि लागल छै, अहाँके भूख लागैए तऽ खाय लए बना कऽ खा लिअ। गै माय, गे माय। हँ। ई की बजै छियै? हम सही बाजै छी। हमरा अखनी माथामे दर्द करै छै, हमरा भूख नहि छै। अहाँके भूख लागल यऽ तऽ खाय लए बना कऽ खा कऽ अपन काम करै चलि चलि जाउ। ओहि दिना तऽ कहलियै रहए दर्द करै छै तऽ गोली लाबि कऽ देलियै, गोली किया ने खेलियै? गोली खेलियै ने तहीं जानै छियै। तऽ तैयो अच्छा, ठीक नहि भेल। अहाँके जे माथा दर्द करैया, पेटमे दर्द करैया, अहाँके जे गोली लाबि कऽ दैया, अहाँ खाइ छी कि नहि खाइ छी, हम जाइ छी पूछै लए? हँ? की बतबू तऽ, जब दर्द करै छै तऽ गोली लाबि कऽ देलू तऽ अहाँ खेबै तब ने ठीक हैत। हम खेलियै, हमर ठीक भए गेलै, समझलियै? तऽ जाउ ने बना देबै कनि। हमरा टाइम ओते रोग नहि छै, हमरा देहमे ताकत नहि लागै छै। अहाँके भूख लागलै तऽ अहाँ जाउ बना कऽ खेबै, हमरा जादा भूखबी नहि। एना तऽ ई नहि बजै रहै, आब कियो बजै छै? की भए गेल अहाँके? हमरा कुछो नहि भेल, हमरा भूत लागलै यऽ। भूत लागलै यऽ? हँ। अनटेटला जकाँ किए बजै छियै? देखियौ, नहि करैके छै खाय लए बनबैके तऽ कहू, हमरा दीदी नहि हम बनेबै। तऽ कहलहुँ तऽ ने हमरा नहि हैत बनायल। तऽ आरामसँ नहि कहि सकै छियै? आरामे से नहि कहै छी तऽ कोन चीज झझकारि कऽ कहै छी से? झटकारि कऽ कहै छी। ओ नहि हैत तऽ दुआरि पर पानि पियाला हेतै ने कुछो गायके? नहि, हमरा कुछो करले नहि हैत। तऽ कथी करत हम हैत? आराम से बैठै छी, हमरा नहि कुछो कहू, समझ गेलियै? एतऽ कथी लए बैठै छियै? चलि जाउ नैहरामे बैठो। नैहरामे के जेबै से? हँ, माय बाप बियाह करि देलकै नैहरे आबै लए? नहि तऽ कोन बेमारी यऽ देहमे, कथी यऽ, कहबै तब ने। चलू ने, इलाज करा दै छी। हमरा बेमारी छै कि नहि छै, अहाँ हमर मालिक नहि ने छियै। अहाँके भूख लागल यऽ, पेटमे कुछ भी भेल यऽ तऽ जाउ बना कऽ खा लेबै। देखियौ छोटकी, अहाँ हदसँ ज्यादा बाजि बाजि रहल छियै। हमे नहि बाजै छियै, बात रहलै हमर। हमरा जखनी भूख लागतै तखनी हम करबै आ खेबै, नहि खेबै ओहिनो भूखले रहि जेबै। मतलब कि ई बतबू, हम सबके आइ तक नहि कहलियै जे हमरा भूख लागतै तब बनेबै। सबके करि करि कऽ देलहुँ खाय लए, आ आइ कहै छी मतलब कि जाउ कनि बना लियौ, तऽ कहै छियै कि जब हमरा भूख लागतै तब करबै। हमरा पास ओते टाइमे नहि छै आँय? कि हम हमर सब घरवला एतै खेत पर सँ, बोर्डिंग लगेने छै, पूरा भूखल प्यासल एतै तऽ कनि बना देबै तऽ नहि हेतै? नहि तऽ अहाँ कोन चीज करै छी? अहाँ बना हमे जेबै खाद लाबै लए, खाद लाबै लए के जेतै? खाद लाबै तऽ जेबै तऽ जाउ ने, हमरा कोन चीज कहै छियै? तऽ मुनसा भूखले रहतै घरमे? हाँ, तू भूखा रहत कि खायत कि अहाँ जानू ने, अहाँ घरवला अहाँ जानू, हमे के जानू? गै माय, गे माय, कोइ जरूर ई मौगियाके कान भरलकै यऽ। हमरा तऽ दालिमे कुछ काला लागै छै। एना तऽ आइ तक नहि बजै रहै, पता नहि किया टटियाबै छै। अहाँके घरवला कुछो सिखा देलक या कि मौगी छौरी सब सिखा देलक यऽ? हमरा को कथी लए सिखेतै? हम दूध पिया बच्चा छियै से दूध पियै छियै? तै छी नहि बैठू, जाउ घरमे सुतू गऽ। घर में बुझलियै? जते मन तते बैठबै। आ नहि तऽ कोन रोगी रोगाठी बेमारी यऽ, चलू इलाज कर दे। अहें के रोगाठी आँय? बीमारी धरने है तैं कहै छी खाय लए बनबै लए। कोन हमरा खाय लए बनबै में आसकैत लागै छै? आजकल तऽ हमरा एतऽ कोनो काज काम में नहि लागलै। खूब भले लागलै। खाद नहि लेबै, अहाँके रोगाठी के इलाज करा देब, चलू। हमरा रोगाठी ने, अहें जाउ रोगाठी के दवाई लए लेबै। कतऽ कहाँ से बेमारिया उठि कऽ चलि एलै घर में, पता नहि। हमरा कुछ समझ में नहि आबै छै, कोन घोसिया सब कोरनारी सब एकरा सिखेलकै, कान भरलकै जे ओकरे घर में पेट भरतौ, ओकरे घर में खइहे। हमे कथी लए जेबै? अहाँके जे की कहै छै से मन में कीड़ा है ने, ओ मन के कीड़ा निकालि के राखि दियौ, समझलियै? हमरा मन में कीड़ा अहाँ नहि छै। अहाँ दुनू सएह होइ छियै ने, तऽ अपन बना के खा नहि खा, हमरा सबके की मतलब छै? की हमर बता तऽ? बना कऽ हम ऑर्डरे करि लेब, होटले से मंगा लेब। आ गै म्या, गै म्या, आइ समय एकर बाहर में कमबै छै तऽ ऑर्डर कर के खैते। ओ। चल न जो, से संगे बाहरे में रहिए। किया चलि जेबै तोँ? चलि ने जो। हमर से ऐठिन छै तऽ हम ऐठिन अब रहबै। अथिये छौ ने तऽ सएह के पीछू आँय? पीछू भेल फूर। हमर खेतो में करिए, घरो में करिए, आ तब तू रानी जोका टांग बिखार के हाँ, खैबही। हमे जेना मन तेना रहबै। हम जेना ककरो मन सएह के तेना- कमायल नहि ने खाइ छियै, हम अपन सएह के कमायल खाइ छियै। मन हेतै तऽ करबै, नहि मन हेतै तऽ नहि करबै। आइ तक एना ई मौगिया नहि बजै रहै ने। एकर घर वाला फोन करतौ घर वाला के? किया फोन करबै? गप करबै ओकरा तू से। गप करबी? तू ओकर के छी से? माय छी से कि हमर? हमर कथी लए माय रहबै? तू रह दादी, तू रह माय, तू रह। हमे सब कथी हमे हमे छियै तब ने छियै। तोरा दे कथी जरै छै? गुनाठी लागल छौ खायल बनबै मे, की कहै छै अथी होइ छौ। आइ दोनो सुत गे ना पल अथी रे, ई सब की करिए समझ में ना आबै छै। घर आबै के बात छै ने। कोना गेलियै ये? नहि छियै ये? आबै छी। कतऽ आबै छी? खा देले अखन तक तोहर? कथी कहै छियै? खा देले भरि दिना, की भेल अखन तक? कहाँ खा देलक? जाइए रहियै अखनी खा एकरा देलक। भूख से प्राण जाइ छै। जाइए रहियै, ये बड़ा बड़ा धोके लाबू। कथी देबै अहाँके? खाय खाय लए लए परसू जाउ, खाय लए परसू जाउ। खाय लए नहि बनलै यऽ। खाय लए नहि बनलै ये मोरी? की भेलै से खाय लए नहि बनलै? बेर एते एलै, खाय लए नहि बनलै ये? देखियौ, घरसँ सब काम काज करलियै, बर्तन तर्तन सब मालि मालि लेलियै, अगना तगना सब बाहर कऽ माल जालके सानी कुट्टी करि देलियै, बुझलियै हाँ। आ कहलियै कि जल्दी जल्दी करि कऽ जेबै खाद लाबै लए तऽ जब छोटकी अहाँ सब कुछ करै रहियै छोटकी क्या गेलै खाय लए बनबै लए तऽ वएह तऽ कहै छी छोटकीके कहलियै कि जे देखियौ छोटकी हम जेबै खाद लाबै लए खेत पटै छै जल्दी कहलकै लए कऽ आबै लए जे आइ खाय लए बना दियौ तब गै माय गै माय एहन भाषा हम कहियो ने सुनलहुँ तऽ हमरा कथी लए बनायब हमरा जखनी भूख लागत तखनी बना कऽ खायब हमरा कोनो जरूरी नहि छै हमरा माथा दुखाइ छै ओहो दिना दवाइ लाबि कऽ देलियै ओहो तागतके शीशी लाबि कऽ देने छियै आब बतबू तऽ हमे जानै छी तोरा दुनू मुर्गी चक्करमे घरमे एक गोरा बहिन भूख से मरि जेतै हम की करिए आँय हमे बतबू की ने करियै? घरो करिए कि बाहरो करिए बता उ भाषा आना क्या बोला ले तुहो कुछ बोलने हेबे नहि हम कुछो ने कसम से नहि बजलहुँ खाली प्यार से कहली छोटकी ये हम जेबै कनि बाजार कनि खाय लए बना लियौ उएह बात पर आब ले आब ओकर की करबै तक मतलब जे गाम के लोग कोई कान तान कुछ फूकलकै उल्टा सीधा एना सुनू ने हाँ। सीसीआई वाली कने जाइत रहिए भोर साँझ बुझलियै ओ तऽ हमहूँ देखलियै ना काल्हि खुना ओन्ने से ओकरा ड्रेस निकललै छै। नटिनिया मौगी छियै नटिन खानदान के एना बात आइ तक कहियो नहि छोटकी बजै रहै बुझलियै नहि देवर बजै रहै कहलियै देवर से कुछो कहलक यऽ तऽ बताबू कथी मनमे यऽ कुछो नहि बजै छै 100 बात कहलक यऽ 100 गारि देलक यऽ हमरा बुझलियै हमर घरमे की छियै हमर बड़ के कोनो इज्जत नहि छै बजाबू तऽ बजाबू हम नहि बजाब अहीं बजाब हमे केना बजेबै कियाकि ओ ललियाबै छै हमरा बड़ खराब खराब बात कहलक यऽ बुझलियै तैयो हम बर्दाश्त करि कऽ हम जाइ रही खाद लाबै लए जाइ रही आप खाद ला की करब ने भूख से ने पेट दुखबै छै खाद ले खाद ले खाद ले कहलियै ओने से खाद लए कऽ एबै तऽ खाय लए बनि जेतै तऽ लेने जेबै दुनू तोरा संग खाद के बराबर रहतै तऽ अनाजो खेत में ओहिना चलि जैतियै गे अहाँ लाबि लेलियै से ललियै मुंगरी कका छिटे रहे ओकरे से लए लियै 2 किलो पैसा की करतियै कहलियै लाबो 2 किलो कट्ठा छीट दै छोटकी ये एना आबू छी। पर अहाँके छै ने घर नहि सम्हरैया दूगो कोन औरत चीज छियै कहै छियै? अपना काम छै घर हमरा नहि सम्हरै छै कि घरके बिगाड़ैमे कोइ बीचमे घुसि गेल यऽ तीसरा लोग बीचमे घुसि गेलियै बीचमे घुसि गेलियै कोन चीज करिए बोलो कोन चीज करे खाना ने क्या नंबर कम खाना में जब घर के द्वार के काम ही करे तो एना खाना आर बने तो है खाना आर की बनेती हमरो तबियत खराब छै जब उ नहि बनबै छै ओ 10 दिन 5 अथी कहै छै हमरा आना छै तऽ ओना छै जब हम बनबै रहियै तऽ ओकरा नहि कुछो कहै रहियै अरे ई कहै छै ई तऽ बाद में सठे करै छै तऽ अगर कनिटा थाकि नहि, जाइ हम छियै तब ने। सुतले रहै छियै ने तऽ हमहूँ थाकि जाइ छियै करैत करैत टुटरा 30 में दिन की काज 30 थाकि जाइ दिन छौ? 30 दिन करलियै तऽ ओ कोन चीज करि कऽ थाकि अरे जाइ कह मतलब बाधो बन करै छै दुआरो पर करै छै मतलब हम की कहै छियै से हमहूँ खाय लए बनबै छियै बर्तन बासन धोबै छियै तऽ हमे नहि थकै छियै हमर देह नहि छियै ने एक घंटा खाय में लागै छै आधा घंटा बर्तन धोय में लागै छै डेढ़े घंटा में तू थाकि जाइ छौ तऽ उ एतने एतने देर में सब काम करियै तऽ हम थाकि अपना जाइए लाय तऽ कपारो दुखबै के गोली नहि सुनाइ खाइ के छियै एकरा ताकत के शीशी सब लाबि कऽ दै छियै के कहै अनार लाबि लाबि कऽ दै छियै अच्छा, सब तोहर- लाबि कऽ दै के हमर 100 टका भेजिए तब दै ए, छै सुनू लाबि। सएह सुनो सएह के टका से ओते नहि चलै छौ जते सोचै छौ हाँ हाँ खूब सुनऽ ने। चलै छै जब अहाँके बहू की कहै छै से नहि करैके मन रहैए तऽ हम करै छियै ने तऽ हमरो नहि करैके मन छै कहियो करै लए तऽ फेर कनिटा एते सुनऽ। अथी बात आगाँ बढ़बै की मैटर हमरा छै हमरा से तू नहि बाजै रह कहियो कम से कम मुँह पर साड़ियो लगा बाजल करो हाँ मुँह पर हमरा सुनऽ ने। साड़ी छै जितना साड़ी रहै जे छै देखो उतना सुनऽ रहना चाही दोसर घर पर जे घर के बात के चक्कर में घर तोड़बऽ ने तऽ हमे नहि पछतेबै तोरे दुनू प्राणी हमे पछतेबऽ केकरो बात पर नहि अथी करै छियै समझलहुँ नहि ने? अथी तोड़ै एते छियै दिन से तऽ अन्ना कर के बात करे रही आब हाँ, अन्ना तऽ कर आब उतारू के बात करबै समझलियै देखियौ। आब एना उतारू के कथी बात करतै संस्कारिक रहतै तब ने तऽ हाँ, पहिले से संस्कारी पहिले से खूब उतार के छियै। गप करती संस्कारी खूब छियै आप कथी लए हमर अथी जेना करै छी? हमर जेना मन तेना चलबै अहाँ रोके वाली है, से तू तहना चलबऽ तऽ तू तोरा जेना तेना चलने छौ तऽ भाई हिसाब नहि किताब चलतै एहि घर में नहि चलतै ई बात बुझलियै किया नहि चलतै एहि घर में एना नहि चलतै अहाँके मन तऽ अहाँ जेना मन तेना चलबै हम जेना मन कथी? हम केकरो हमर जेना मन आबै से सुन है छोटका के फोन करा आ सीधा हमे छोटका के कॉल तोल नहि करबै समझलियै छोटका के कोई मालिक नहि छै ने हमर कोई मालिक छियै तोरा बाप के कोई नौकर छै तोरा खेत के कमा कमा कथी खाइल आ देतौ हमर हमर से एने केकरो नौकर छी कि से बाहर से टका कहल भेजता टका नहि खेती भेजै गृहस्थी ले कोई हेतै? तोरा संग टका हाँ? जरूरत नहि छै हमरा हाँ तो जरूरी नहीं है ना तो हाँ। कोनो बात नहीं छै नहीं भेजते टका टका हाँ, तो मन समझलियै मना दऽ। हाँ मना हेबे करते हम अपन चलि जेबै सएह संग नहि तऽ चलि जेबै नैहरा हाँ चलि जाब समझलियै नहि तऽ की लै छै तू नहि रहता तऽ घर दुआर परिवार नहि चले एतेक रहै चले रहे ने कि हमरो पता छै अच्छा कतेक अच्छा चले तूहे रहे तऽ मंजिल बना समझलियै देलक दू मंजिला तोहे बना देलक हाँ हाँ भैया तोरे तोरे कतऽ जा जाय हौ? तोरे खोजे लए गेल छलै अरे चल हमर- बाजार कनि काम छलै बाजार जाइ छल अरे बाजार कहाँ की कहियो हम अपना घर के लीला से परेशान छी तऽ की? भोरे उठ के खेत पर की गेलियै भेल मन पूरे मुंड खराब अरे छै की कहियो मन तऽ होइ छै कि जे बाल्टी में जहर घोर के पी के मरि जाय तोरा। भेलै की घर में दूगो औरत छै अपना टे घर छै आ टाइम पर नहि खाना बनै छै नहि टाइम पर कोनो काम होइ छै कब भोरे गेलियै खेत पर हाँ आ पटा के लिए नहि खाद लाग गेलियै तऽ खाद लेलियै मंगरू चाचा से हाँ एलियै खाय लए तऽ खाय लए बनले नहि छै की हम बाजार जेबै की भऽ अरे हमरा घरमे बताउ की तऽ अभी कहियौ? 12 बजे वाला छै तू केना करबू नहि खेबू सकबो केना काम करैमे अरे हम वएह तऽ की कहियै हमर छोटकी पता पता नहि वैसे के तोरा कान चान खुनि आबि जाइ देलकै छौ खेत आरमे ओहि दिन आबि गेल छल अरे अरे हमरा छोटका के कनिया नहि छै। हाँ। पता नहि बड़ बढ़िया रहे रहे यार, ने किया का काम फूक देलकै या। हाँ। जे नहि कुछ काम करै लए चाहते ने, जे डायरेक्ट जे हम होटले से मंगा के खायब, ऑर्डरे करब, हमरा नहि भूख लागैए, हम नहि खाना बनायब। देखै ने छौ, उन्ने जाइ छौ घुमै लए, बदमाशी करै छौ, सीख सीख के आबै छौ उन्ने स्तर। अरे हमे तऽ कहली छोट छै, नया लेबेली। उन्ने जेनाइ बंद करबा दो, नहि तऽ तोरो आर जे तऽ जेतै, जे एगो घर बनेने छौ ने, तोड़वा देतौ पिलर तिलर सब। ये जाता। अहाँ हमरा कोन मालिक बनेलियै से? हाँ, हमरा मना करतै कि नहि करतै? हे, एना अहाँ लोक के बोलै छी हमर छै। घरमे बोले वाला? हम अहाँ थोड़ी ने कहै छी। दै तऽ अहाँ नहि कहै छी तऽ अहाँ कोन चीज करै छियै? हाँ, हमरा कोइ शासन, अहाँ शासन करबै से? हाँ, से आब राजी तऽ का भैया। करिए काजी चलबै निकलो बाजार- तऽ हमरा अंगना बाजार से। चल, बाजार जा चलू। ए, तू चल, हम आबै छी। चल, बाजार चल। हम आबै छी। देखा कोइ आबै छै अङ्गना घरमे तऽ आना तऽ नहि कथी बोलल कोइ आबै छै ने तऽ हमरा बारेमे कोइ नाम चर्च नहि लिअ, समझ गेलियै? करियै। से तू कोन तऽ बड़का अथी कथी छह? हम एते बड़का छी ने कि हमे जानै छी। गाम गाम गलत करना पड़ै छै तब ने कहै छह। कथी गलत लोकके करने घर अङ्गना फूटे ना कथी फूटे। गलत करने फुरे छै? केकरो हारी मुँह देलियै की? हारी मुँह केकरो नहि से देलियै। बेटा खा लेलियै? हाँ? कथी भेलै, कथी भेलै? पता नहि करो सामी बेटा की खा जेबा तू। हाँ, अहींके बोल। आब कथी भऽ गेलै? आब कथी भऽ गेलै? अरे एलै ना ओ छोड़ा, कहलकै चल भैया बाजार जेबै, तऽ कहै छै कि हँ हम मालिक छियै, हे छियै, ओ छियै। ओहो, मतलब अहाँ अपना कथी घर बजलियै? में कथी? सबके बेइज्जत करै छियै, बाहरो के लोक के तऽ कथी बेइज्जत। हमरा हमर बुरा करत हम छोड़ देबै से? हाँ, जे हमर बुरा करत हमरा चप्पल खोल के मारबै। एते दिन बुराइ नहि बुरा करे। करे वाला काम करै छै तब आब ने करै कहाँ छै। करै बुरा तब ने। बुरा तऽ अहाँ एहन से वो करै छियै कि पता हवा लागि जायत, समझ गेलियै ने? अच्छा। हम बहुत अहाँ दुनू टाके बर्दाश्त कर भए लेलियै। गेलै, ई दोसर रास्ता पर चलऽ तोरा लागलै। उखाड़ना तऽ उखाड़ि ले ने। बुझलियै, ई ना आब तो टेढ़ा रास्ता पर चलऽ लागल, एकरा कतनो घोरि के पिएबै ने तऽ नहि सुधरत। टेढ़ा रास्ता पर चले कि उचका रास्ता पर चले, अपने गिरते अपने मरते, हमर में की लाय वाला छै? हम कहै छी आब कोनो अथी नहि राखू, लड़गस नहि राखू ई सबसँ। हाँ, तऽ कोनो नहि बुझलियै? लागतै, छोटका के फोन करै छियै। हाँ। छोटका के साँझ के छुट्टी होइ छै, अखन तऽ नहि उठेतै फोन। कथी सीधा- साँझ, कथी साँझ के? कोई छोटका तोटका से बात नहीं करना छै, समझ नहि तऽ गेलियै? तू जन्मली, तोरे भाई कथी छियौ। कथी हम हैं? तऽ अपन मालिक घर वाला कहाँ जन्मलियै से? तऽ ये भाई से नहि गप मालिक करतै? नहि हमरा कोन भाय छै? के तोरे माय जन्मलकै ने। अहाँ मालिक छियै से हमर सास गप करबै? अपना भाय के हाँ? मालिक छियै। कथी हम अपन सैं के मालिक छियै, समझ नहि। गेलियै? खरीद लेने छै। से अलग हबा ने। बुझलियै? कथी अलग बा? हम अपन सैं लगल चलि जेबै ने तऽ नैहरा चलि चलि जेबै, जा हमरा नैहरा। फरक नहि छै। ओकरा नहि करा फरक छै। नहि फरक यऽ, नहि फरक यऽ। ए नैहरा जाय देखा पाँचो दिन तब बुझबो। कथी कथी लए मुँह लगबै नैहरा छियै? जो बेटी ससुरा जो बहिया डला बेटी कतौ खो, कोई फरक नहि जाने पड़ै छै। कतौ खाना गाम में हाँ। नहीं मिलतै। बाप रे कथी लए बाप। कतौ मांगि के खेबै? हाँ। आ दुनू प्राणी कथी मांगि लए के मुँह लगबै छियै? धोचिया सरारी से कथी लए मुँह है, लगबै एकर छियै? माय रानी नहि तखने छै, छै एकर गिरल बाप खाना सब के खानदाने तखने छै। एते दिन से गारि नहि दै रहियो, आब एहन गारि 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 नहि बुझली? दही ने, दही ने गारि, हमरा नहि फरक पड़ै छै। तू की बुझै छी? छोड़ देता। कथी छोड़े फरक वाली नहि पड़ै छै? छोड़े बड़ वाली तऽ बसल जाइ छै। छियौ, हमे नहि बसल जाइ छी, तू बड़ के बसल जाइ छी। बड़ के कोनो इज्जते नहि छै, कोनो हमर घर में ना कथी छियै? कथी इज्जत? गिरल इंसान हमे कथी छियै? छियै से? भिखमंगा छियै? हम भीख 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 भिखमंगी तू खाना भिखमंगी छियै कि भिखमंगी खानदान के छियै? तें छियै, तें देह में जो बेमारी घर गुनाठी गुना धरल। हाँ, गुनाठी छै धरल। छोड़ू क्या निर्लज गुनाठी धरल पति छै? खानदान के छोड़ू, चलू, हमरा चलू। गुनाठी धरल चलू, छै। खाय लए बनबऽ। दुइये दिन पकैत रहै छै हमरा रोगाठी बेमारी धरल तोरे छै। जखन तोरे सिखलियो, अगला रंग रंगीन करते पैछला रंग सुनू। करते, हम तोरे सिखलियो। जतने बनेबै से बो खा के बराबर खा ले ने, बुझलियै? हमरा फरक नहि पड़ै छै, खा ले, हम जाइ छियै नैहरा। हाँ, जो ने नैहरा जो, होटल में, होटल में कूदै छै एकरे खाय मेरा के। पर हमर घर परिवार छै। हे, दुई दिन बासो नहि हेतै धोचिया दुइ दिन के हो जाय, लात मारि के भगैते देखैत हेबै। एथै के आस हेतै? जा दियौ ने, देखियौ केना होइ छै। एथौ के आस हेतै धोचिया के? तोरे बुझलियै? देखै नहि छी, पूछे नहि छौ, समझली? बुझै छी की से? हे, चलि जेतै तऽ कोन सुनऽ। चीज हेतै? कथी कथी सुनबै? छोटका हाँ? एतै तब कतौ जेबह। कोई हमर मालिक नहि छियै से, बोला ने। समझलियै? कोई हमर मालिक तोरे नहि दोकान छियै। उठल्लू कथी छियै। उठल्लू एहन छी ने? अपन घर के दुआरि उठल्लू देबै, एहन छी ने, जेबै एक थप्पड़ नैहरामे मारे बैठल ने कि भागि कऽ जा रही नैहरा, ए, सुन, सुन, समझली? सुन, तोरा नैहरा जेना जा, हम तोरा समझेलियै हाँ, ने। कथी समझेलियै? ई तऽ नहि ने कहबह, हमे ककरो नहि समझै जा छी। ने, नखरा करब ने दोसर की।